बोले दुर्गा महारानी की जय। चलू एकटा नव वीडियोके संग फेर गाँव डायरी पर आबि गेलहुँ हेँ आओर ई वीडियो अछि जेना अहाँ सब देखैत हैत वीडियोमे पंडित मैयाके प्रतिमा बनि रहल अछि आओर ई शुरुआत भऽ गेल। कहने रहौँ जेना माटि मङ्गलसँ ई विधिवत शुरू भऽ जाइ छै तऽ देख लियौ मैयाके आलयसँ ई वीडियो अछि आओर मूर्ति बनेनहारसँ बात करै छी। की की हाल चाल? बढ़िआँ बढ़िआँ सर। आओर की नाम अछि अहाँके? हमर नाम जगन्नाथ पंडित भेल, घर मधेपुर भेल। मधेपुर घर भेल। जी। ई कते दिनसँ अहाँ मतलब कते सालसँ ई दुर्गा मन्दिर पर बनबै छियै मूर्ति? हँ। हम अपना उम्रमे तऽ बहुत बनेलहुँ। पहिले दादाजी बनाबै छलाह, आब पिताजी बनेलथि, एहिके बाद हम बना रहल छी। हमर 3 पूर्वज चलि रहल अछि। वाह, ई 3 जेनरेशनसँ अहाँ एहि मन्दिरमे मूर्ति बनबै छियै। वाह, मतलब शुरुआत भऽ गेलै। आब कते मतलब लगातार आब आइसँ तऽ दुर्गा पूजा तक आब एम्हर अहाँके चलैत रहतै ने, बनबैत रहबै? हँ, बनाबैत रहबै। एतऽ मतलब विशेषता छै जे मन्दिरके जे मेन मन्दिरमे छै ओ तऽ बनबिते छथिन, चारू साइड सेहो मैयाके 9 रूपके मूर्ति बनै छनि आओर एकटा भैरवके आओर बजरङ्गबली। बजरङ्गबली सेहो बनै छथिन। आब कंटिन्यूअसली अहाँ बनबैत। जी जी। देखियौ ई छथि, जेना वीडियोमे कहलै जे 3 पूर्वज, ई तऽ हमरा नहि बुझल रहए कि 3 पीढ़ीसँ मतलब दादाजी हिनकर बनेलखिन, ओहिके बाद पिताजी, ओहिके बाद ई कते भव्य। चलू एकटा बात हमरो पता चलि गेल आओर एहि बहाने धीरे धीरे मूर्ति सब बननाइ शुरू भऽ गेल छै आओर हिनकर सबके अथक प्रयाससँ मतलब बुझियौ जे आबसँ ई सब लगातार ई प्रतिमा मैयाके जे प्रतिमा छनि भव्य रूप रहै छनि ओहिके अपन आकार दै छथिन। आओर ई वृहंगम दृश्य अछि अपन गाम नवानीके जे प्रसिद्ध चैती दुर्गा, जे मिथिलाञ्चलके कोन एहन कोना है जतऽ नहि पता छै जे एतऽ बहुत भव्य पूजा होइ छै। बहुत मतलब एतुक्का विशेषता ई छै जे मैया बहुत जागृत भगवती छथि। एतऽ जिनका मनोकामना जिनका किनको भी मनोकामना होइ छनि हुनका पूर्ण होइ छनि, आ तहीके मान्यता छै। तहि दुआरे तऽ एते भव्य एतुक्का पूजा होइए आओर एतऽ आस्था जुड़ल छै। लोकसब बहुत दूर दूरसँ चैती दुर्गा पूजामे अबै छथि। अहूँ सब जे सब एखन तक नहि एलहुँ हेँ दुर्गा पूजामे ओ जरूर आउ। नवानी चैती दुर्गा जे बहुत प्रसिद्ध अछि ओतऽ देखबै छी वीडियो। देखियौ आब धीरे धीरे काज सब शुरू भऽ गेल छै मूर्ति बनैके। कहलहुँ अहूँ सबके अपडेट दऽ दी गाममे की सब भऽ रहल अछि। आओर देख लियौ मैयाके भव्य मन्दिर। आओर जेना अहाँ सबके देखेलहुँ जे मूर्तिकार मूर्ति धीरे धीरे आइ शुरुआत भऽ गेलै आब मूर्ति बनेनाइ। मैयाके प्रतिमा जे भव्य रूप छनि हुनकर, ई आगूके फेस एहिबेर बनल है। मतलब कंस्ट्रक्शन तऽ भेल रहै, मतलब एकर फिनिशिंग एहिमे कुछ कुछ चीज आओर भऽ रहल छै धीरे धीरे। मन्दिरके रिनोवेशन मतलब मन्दिरमे कलर फेरसँ एखन भऽ रहल अछि कंटिन्यूअसली बहुत दिनसँ बीचमे मन्दिर। आओर कते भव्य दृश्य छै देखियौ गामक। जे गामसँ बाहर छी जरूर हिनका मनोहर दृश्य नीक लागैत हैत। आओर केहन लागैए ई वीडियो कमेंट कऽ कऽ जरूर बताउ गामक वातावरण। आओर उम्हर क्रिकेट भऽ रहल छै आओर इम्हर मन्दिरके आलयसँ हम वीडियो बना रहल छी। कहलहुँ अहूँ सबके अपडेट दऽ दी। आओर जे सब एखन तक गामके दुर्गा पूजाके टिकट लऽ लेलहुँ हुनका लए तऽ कोनो बात नहि, आउ स्वागत अछि, अपन पूजामे शामिल हो। आ जँ जे सब एखन तक जे बाहर छी आ गाम अबैके विचार करै छी, एखन तक टिकट नहि लेलहुँ, टिकट तऽ जरूर लऽ लिअ। अहीं सब दुआरे ई भव्य पूजा होइए, ओहिमे अहूँ सबक सहभागिता। एखन तक टिकट नहि लेलहुँ हँ तऽ टिकट लऽ लिअ आओर आउ। 19 तारीखसँ दुर्गा पूजा शुरुआत छै, आइ 27 तारीख भऽ गेलै। आब बहुत कम दिन बचल अछि। तऽ इएह अछि गामक समाचार। बनल रहू गाँव डायरीके सङ्ग, गाम घरसँ जुड़ल वीडियो देखैत रहू। आ वीडियो केहन लागल कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। आओर यदि कोनो एहन अहाँ सबके कोनो मोनमे विचार आबय तऽ कमेंट कऽ कऽ जरूर साझा करू। कोशिश करब जे दोसर वीडियोमे अहाँ सबके सङ्ग देखबैके। आओर बनल रहू गाँव डायरीके सङ्ग। आओर एकटा कमेंट कए दियौ यदि वीडियो नीक लागल हुए तऽ, आओर गाम घरसँ जुड़ल वीडियो देखैके लेल। जय माँ दुर्गा, जय माँ जगत जननी जगदम्बा, दुर्गा महारानी की जय।